हमर बुढ़िया कते चल गेल छै नहीं चल गेल छै तीजो न हमरा करे दै छै खाली अपने टा छहर मोहर करै छै तीज के कहलिए हम घर वाला के लागे हम रहबै बड सब हमर साथी उड़ गेल हेतै आइ गे ई लाल पियर भ के तू बैठल छी आ खेत में जे जन छै से जल खाइ के चिंता छौ एको रति आइ अहाँ के था नहीं आइ तीज छै हमहू करतिए तीज त कते नीक हेतै अहाँ नहीं देलिए हमरा करे ले अहीं के बेटा के लागे हमने तीज करै छियै कहलिए करबै उ हम से नहीं होइ छै अखनी हम अपने छी खुटा से न अपन स्या बेटा ला हम अपने भोला बाबा से वरदान मांगे छी तू कला मांगबी आइ हमहू त घरवाली छै न ओकर त हमरो मांगे के फर्ज छै हम उ फर्ज तज नहीं बुझी चल जलखे बना जो खेत में खाली हम कामे करत रहबै हमर साथी संगी सब गेलै सब तीज कर ले छै सब के करे देले छै तीज हमरे टा नहीं दै छै अहाँ करे ले तीज हम नहीं बुझै छी हम तीज अपने करै छी हम स्या बेटा के लागी अपने हम भोला बाबा से वरदान मांगे छी तोरा मांगने नहीं हेतौ तू बड़ आई एला त हमरा बेटा ला वरदान मांगे छै तीज के पबनी कर के माई अहीं के बेटा के खातिर हम तीज करै छी हम नहीं बुझै छी तीज आ तीज चल जो खेत जो जल्दी काम धाम करेला थुरबे न कर जा बड़ तीज करे वाली अरे बा कथिला कने छी रे क्या मर गेलो से कने छी हैं आई तीज छियै सबटा साथी और तीज कर लियै सबटा मंदिर गेलै माई हमरा तीज नहीं करे देलकै आ तीज कथि कहै छै केकरा कहै छै तीज तीज हम नै बुझै छियै आ तीज करके होइ छै कथि हैं कथि है अहीं के लागी करै छै न अहीं के आयु के लागी करै छै हमरा लागे तीज तीज नहीं करे बुझली कि न के हमरा कुछो है वाला नहीं है बुझली कि न के जे जे मैं कहै छौ से कर बुझली कि न के हम तीज तीज आ उससे हम नहीं जानै छियै बुझली कि न के है त लोड नहीं झाड़े बुझली कि न के तीज करे है बड़ तीज जना हम नहीं बुझै छियै हम जना हमरा कुछो भ जेतै जना तेहन करे जना हम भगवान के नहीं पूजै छियै तीज करे छै तीज अहीं के लागी करै छै न तीज हमरा लागे कर उठ हम नहीं बुझै के तीज तीज करे छै ई तीज पगलक्ष्मी कहाई के नहीं था हमर मातार जे कहतौ से करऽ पड़तौ आ मुहे मुहे जे लगलही त घर में रहना तोरा मुश्किल भ जेतौ बुझली कि न के ओ कतेक दूर है भोला बाबा के मंदिर चल न नजदीके छै बुझली तोरा हम देखा देबो आ चलि बुझली ने आ मंदिर में जाके भोला बाबा से निक से पूजा आजा कर के आशीर्वाद लके नहीं या चल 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 जल्दी हमरो घर में काम छै बुझलिए ने भौजी मोर जलखे तलखे लगे कतऽ जाइ छी आइ त तीज के दिन छी बौआ हमरा त तीज करैए ने देलकै माई कहलकै जो खेत जलखे ल जा दै ले देखी काकी केहन छै तीज के दिन में भौजियो के ने तीज करा देलकै आगे कैसन तोहर बुढ़िया सास हो गे पबनी तैयार न करे दे सौ मार बुढ़िया के कैसन बुढ़िया हो मार त डंटे डंटे बुढ़िया के डांट सटका देते हने ऐसन कौन सास रहतै हम रहते त छोड़े न करते बुढ़िया के हमर माई छै उ हमरा जे कहै छै हमरा करे ले सेहा हम करै छै हमरो घर वाला ओहिना है अपन अपन घर वाला के लागी ना करते पबनी सब जना करै छै आई उ अपन घर वाला के लागी ना करै छै उ कहै छै हम ही करबै हम घरो वाला के लागी हम ही करै छियै आ बउआ के लागी हम ही करै छियै कहि के मारती बुढ़िया के सटका होने हम त ना सहबो ऐसन बुझले हमर सास रहती हो ना त ओकरा से एक ही दिन में सुधार देती मार के चलो चलो दोसर कोड़ा के टेंशन नहीं लिया अहाँ के जल्दी जल्दी पुगा दै छी देखू त हमहू अखन जेती अपन घर वाला के संगे तीज मनाइले बुढ़िया केहन से हमरा करे नहीं देलकै तीज हमर किस्मत में की लिखल छै नहीं लिखल खाली खेत जो काम करी हमर किस्मत में यह खेत लिखल छै फिर बुढ़िया देखते त काव काव करते जाइ छियै हम खेते आई गे जमाई हां लाख हमरा भूख लगल कतऽ गेलौ एकटा अरे क्या ने गेलियो कतऽ गेलौ कतऽ जेतौ और छाही करनी मौगी कतौ ठार भऽ के गपाइस्टी करैत हेतौ आ करतौ कथी हमरे खिधास लऽ के बैठल हेतौ रौ हमर ससियाना हमर ससुअन्ना रौ तोरी के गे मैया तोहर बारे में जे उ बजैत हेतै ने लोक लग तो ओकरा कुटिया कुटिया हम काटि देबै कथी हमर माय बड घिना है हाँ रो बजैत रहै छौ हमर साउस एना करैया हमर साउस ओना करैया आ कह त बौआ रो हम कुछो करै छियौ हैं काम धाम ला नहीं कहबै रौ। हां त से त कहब पड़तै काम धाम ला की। आ तब बौआ हमर खिधा सौसे टोल के ने फिरै छौ। अब बद हे ने ओकरा हम देखबै छी ओकर महतार बड़ नीक हमर my बड़ घेना ये बद हे ने ओकरा खनते हम देखेबै लम my पहिना हमरा भात द। अरे देबो कथी खाइ ले छौ त ओहने हंडी पतरी ओघरा आयल त हम कथी देबो निन्ने रहतियौ तब न हम पसै को के द देतियौ। नहीं लखनी तलक नहीं निन्ने छौ। भगवान 10 बज गेल या ये या या ये लो महारानी कत गेल छली रो कत के कजरा गेल छली केकर घर गेल छली तू? अरे कहले छली खेत जाओ जन छै के जल खेला जा देले जल खेला जा दे छली त सब जल खेल कथी जाने कला जा देली सब जल खेल। हां हां हम हां हम नहीं देखाई दे छियै हम भुखले रहबै त जन के देख के होता ना अहाँ के दवाई करके खाइले त कहां छौ घर में भनसा घर में कुछो नहीं न आप करबे की भनसा आप करबे त आप करबे करिया बोलबी काहे। अरे कुछो नै छी ताम से नहीं केलको वही लगल दूटा रोटी पका के हमरा my बेटा के राख देती त नहीं हेती है ई ताम से एकरा तू की बुझै छी? तोरा उ द्वार त हमरे के तोरा अथी कर तू तू तोरो के हमरा सतबै न तकै छी सतबै न तकै अखन ते तू 5 मिनट तू रोटी पका 5 मिनट रोटी नै पकलौ त तोरा हम देखबै छी तो भाग एत लगतौ गर्दन ने बुझली कि के चार साइड गेल कथी के खाना हम पका दियो गई मैया हे निर्लज्ज गई चार बोरा कच्चे के धर के छियो चार रख देने आ कथी बसली के बर्तन ई तोड़ के जे लोग सुनते अखनी त हमरा की कहते जे घर में चाउर चाय ने आ पुतौ के जे भात देख छी मुंह हम तोड़ देबो हे गई चार चार बोरा चार को नहीं देखल छौ नहीं एकरा है ना मैं नहीं देखल छौ कथी सोचने छी गई एकरा है तीज करे ला तीज न कटी हमरा के नाक कटा देलक मार मार मुंह में कथी ले कनिया के मारै छै अपने घर के अपने खिनहास कर है हमरा लगे अखनी तक खाना नहीं बनले आ जन के खिया दल के घर वाला भूखे घर वाला चार गोरा खोज के दल हमरा त के घुमा के घुमा और तीज करे वाली घर के खिनहास बाप रे बाप भूखले राख देला भूखले अखनी त नहीं छी। चुप बुढ़िया तू कितना बोलै छी तीज के दिन अभी ऐसा हटे है पब्लिक में बुढ़िया कहेगा खड़ूसनी डाइन बुढ़िया बाटे हमर माई के डाइन ने कहे बुझली कि ना के डाइन से ही बेहतर हो बुझले बुढ़िया कहेगा तीज के दिन अभी पब्लिक तिहार में ऐसे करते पुतोह के साथ तीज के है त कथि है से कथि तीज के तू बोल ले के अरे चुप रे ए हमरा घर में तोरा लेखा वन डिस्को पुतोह नहीं रखने छी हम डिस्को तीज तीज जे तोरे सब कोनी पछी बड़ा तीज होय छौ हम सब नहीं बुझै पब्लिक छी तिहार के बारे में तू कथि जानबे ए काकी फेकुआ भैया दिमाग स्थिर कर काकी फेकुआ भैया तू दिमाग स्थिर कर या तोरा और के समझै छी या बैठ हमरा और के कथि समझेबी तू ओकरा समझा बुझली कि ना के। हां तो ओकरो समझेबी या ना फेकुआ भैया बैठ ना एकटा बात तब समझाबै छी तोरा कथि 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 समझबी समझा जल्दी। देखी काकी हां तीज जे महिला सबके बड़का पर्व होइ छै तू तीज करली ठीक छै बढ़िया बात छै तू त काका के लेल करली। हां त उ त करते ला करते उ कन्या के ला करते उ त मैं त करे है रुक ने कहै छियो आ भौजी जे करते त भैया के लागी करते त तू काका के लागी ने तीज करबी बौआ के लागी त नहीं हेतौ ने त तीज में आइ हरहट खरखट जे करै छी तखन देखलियो भौजी के जलखै लखे खेत दिस जाइत हम देखी दुनू प्राणी गेलिए मंदिर में गेलिए पूजा अजा करके अबै छियै आ तोरा और के घर में हरहर खिच खिच देखै छियो। ओना हरहर खटखट करला से घर में भावस नहीं रहे छै काकी साल भर के पर्व छियो ओहो भोला बाबा के पर्व छियै बुझली फेका भैया। हां हरहर खटखट घर में पवनी दिन नहीं नीक होइ छै काकी। हां रो हां तू बड़ बुझै छी आ हम नहीं बुझै छी हम त बेरथे बूढ़ भ गेलियै हमर जन्म अगाड़ी के हमरे सिखा। काकी तू हमरा कहला ना कि तू खराब आदमी बारे हम खराब आदमी नहीं खे हम तोरा निमने बात कहलियो काकी बुझला। पबनी तिहार कतला करै छै ई पबनी जे है ना ई घर वाला देले है ना हमरा ई घर वाला के लागी हमें करै छै ना जैसे तोरा के काका बाटे काका के लागी तू ई पबनी कैले बारा ना वैसे भी ई देखो इक्के देले है एकरा एकर घर वाला देले है ना ई अपन घर वाला के लागी लंबी उम्र के लागी पबनी करै छै घर के शांति के लागी त तू करै छ ना अपन घर वाला के लागी काका के लागी त ओहो अपन घर वाला के लागी करते ना। अपन घरवाला के लंबी उम्र के लागी। काकी ई पावन कैला से ना घर में सुख शांति मिलै छै, बुझला? त पुतहुआ के कर दे है ना, ओकरो लोलसा लगल है पबनी करे में। हाँ हम उहे तो कहैत है, जैसे कि हम कैले बारी हमर घरवाला कैसे करे देले आई पबनी, वो अपन लंबी उम्र के लागी घर में सुख शांति के लागी ना हम कैले, त उहे इहे चाहै छै आ तू ना बुझै छै एकर बात। त है कनिया ले त अमृत, आब हम त ओतेक नहि, हम त कहलियै हम त आब तहिया के लोक, हम त कहलियै हम करै छियै त बेटो के ले आब घरो वाला ले, त नहि बुझलियै कनिया त आब की हेतै। त आब दोसर साल एतै ने कनिया त हमहूँ अपन पुतहुआ के करऽ देबै, सब कुछ ओरियाइयो देबै। त आब कथी करबै अमृत, आब बीत गेलै कनिया। हाँ हो गेलै काकी। ले तू हमरा बड़ नीक कहलक हे पुतहुआ के, कहलियह ने नहि मन में दुख राखिह, आइ तू हमर आँखि खोलि देलक, आइ हम सब बात बुझि गेलियै। ले हेतै काकी, आदमी से गलती भइ से एक बार। त हाँ ले त आब हम बुझि गेलियै रौ बौआ, ठीके हमरा कनिया आइ आँखि खोलि देलको बौआ रौ, हम त ऊपरे ऊपरे भरम में बौआल छल। हां वएह दुआरे छै ने, ले त ले एक दूसरे के बात सुनला से काकी ई चीज के ज्ञान होइ छै कि तीज कते बड़का पर्व छै, साल के एक बार अबै छै पर्व। अच्छा ले बौआ ले, पोरका से हम सब कुछ ओरिया देबै आ हमहूँ करबै, हमर पुतोहुओ करतै त हेतै ने बौआ रौ? हेतै हेतै काकी, ले नमस्ते काकी, नमस्ते। ले तू हमरा ले धन भाग हमरा आइ खोलि देलक कनिया हे, हमर बात के हम नहि लिह अथी। ले ले चलू अपना और के आब घर, हम अपना और ले। आ त तू कला सुसकै छी त तेना बुझा के कहली, देखी त कनिया केहन के बजलै उ पचमहिनी, हैं केहन के हमरा समझेलकै, आ तू जे हमरा एहन के कहने रहत त हे तोरा हम की अमरुख लगै छी? ओते त हम कहलियै हमहूँ करबै पाउर सब बुरा साथी भाई करले त नहीं करे देलियै अहाँ। त तू ओतबे ने कहलहक आ झाँव झाँव कर देलक, मुँह गारि फुला लेलक, त हम केना बुझबै? हमरे बुझे तू पुतहु छ, हमरा बुझेबक त नहि बुझबै? अखनी पचमहिनी कहलकै त हम नहि बुझलियै। ठीक है छोड़। हाँ त ले चुप नहीं कर, जो भनसा कर गन, भूख लगल अछि पौरका से करिया, जो उठ जो भनसा कर गन जो। हाँ बज अरे तू त छा तेरे भकलो। हम त बुझबे न करियै तीज के बारे में, तीज केकरा कहै छौ नहि कहै छौ, लेकिन आइ बुझलियै हम तीज पबनी है। हाँ त ले ना बुझली ने त पौरका से तोहर कनियो करतो, हम मांगबे तोहर बाप ले, कनिया मांगतो तोरा ले, नहीं त आब खुशी भेली ने। जय हो भोले भगवान। ले मैया गो हमहू करबै पोरका से। रौ मुनसा नहि करै छै, मौगी करै छै, ले ले लेखा बात करै छै। ठीक है भैया, ले भोला बाबा से गलती मांग ले मिया। हाँ त तू अपन गोर मुर लागिया आ उ मुनसा नहि करै छै, मौगी के व्रत छै बुझली, त तू त अनसंठ रौ ढहलेल छै। ठीक भाई ले त हम जाइ छियै कनिया, जो तू कनिया ल जाइ छियै फेर जो ने गाय माल के सानी कुटी लगा दे, ताले करै छौ भनसा। कनी खा लै छियै मैया के। त ले जो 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 खा ले जो,